मिथिला समाज गोवा पहिल बेर अपन स्मारिका मिथिला गोवा दर्पण प्रकाशित कऽ रहल अछि। मिथिला गोवा दर्पण प्रकाशित एवं अहाँके बीच जे राखि रहल छी ओहिमे हम अपन कमी, खूबी आओर योग्यता सेहो राखि रहल छी और सब चीज जाहिमे सब चीज एक साथ नजर आबि रहल है। हम सब कते दिन से लागल छी कि कोनो खामी नजर आबे। कतेक सफल भेलम ओकर आकलन अहाँ सब करब। मन में उल्लास अछि और डर सेहो अछि। उल्लास एहि लए अछि कि एक कदम आगू बढ़लहुँ हैं और डर एहि लए अछि कि अहाँ सब घर जाकर जायब तऽ की प्रतिक्रिया है। स्मारिका के अट्रैक्टिव कवर पेज के डिजाइन के कंसेप्ट शैलेंद्र मिश्रा जी के छनि, जिनकर प्रयास छलनि जे अपन सबके मिथिला के पहचान के कवर पेज पर नजर आबऽ चाही। अहाँ सबके की प्रतिक्रिया अछि से जरूर शेयर करब और ओहिसँ हमसब अपन प्रयास के आकलन करब। धन्यवाद मिथिला समाज गोवा टीम के, जिनका प्रयास के बिना ई स्मारिका नहीं आबि सकैत छल। अहाँ सबके बहुत बहुत धन्यवाद।